बाप रे भक्तु हमर खाना चलि गेलै चेला कहलियै रे गोसाई नीप दियै आँय से गोसाई नहि निपलकै कतऽ छै नहि छै ए चेला रे ए चेला बाबा हाँ ये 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 ए बैठ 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 पूजा कर चलो बैठो सर हाँ ले भगत सुना भगत भगत हाँ की है चला आ अरे कौने देव पूर्व गेलै कौने देव पश्चिम गेलै कौने देवता हा हा कौने देवता आ तोहर कोठी तर में गोसैया तोहर मैया बाबा, गोर लागै छियौ। गोर लागै छियौ। नीके रह नीके रह निके रह निके रह बाबा हाँ हमरा घर में बहुत नंबर समस्या छै समस्या नहीं छ तोरा बड़का भारी समस्या छ तू जैला आयल हमरा ना हाँ बाबा ओ हम बुझै छी तू तऽ अंतर्यामी छ बाबा सब चीज बुझते छ हाँ केना हेतै बाबा दुख के दूर कए दे बाबा सब दुख के दूर हेतै बुझलियै ने नीक से बच्चा बाबा सब दुख के दूर कर दिए की ले भगत भगत सुना दे चिल्लाइ छी हम ताबे देखै छी बाबा यहाँ वाला भगत दै छै हाँ अरे अरे कौने देव पूर्व गेलै कौने देव पश्चिम गेलै कौने देवता आ कौने देवता आ तोहर कोठी तर में गोसैया बोले कौने देवता आ तोहर कोठी तर ए, पहुँच जय गंगा जय गंगा जय गंगा जय गंगा ए तोरा तोरा तू सब देर दवाई करके हारि गेलही तू हँ, ए तोहर घर में कोनो कल्याण नहीं छौ हँ नहि छै बाबा कल्याण हो ए ए तोहर गाम के साइड में जे एकटा छौ बुढ़िया ए तकरा चिन्है छी आँय कोन बुढ़िया बाबा कोन बुढ़िया बुढ़िया? तऽ बहुते छै हमरा गाम बुढ़िया बहुते बुढ़िया छै छै आँय, लेकिन ओ बुढ़िया बाप रे बाप एहि मिथिला में सबसँ नामी चल बुढ़िया छै ए ओ तऽ तोरा बाप रे ठरे ठरे आदमी के खा जाइ छै आँय, ए हो बाबा कनि नाम कह न है नाम हमरा से बुझ के तू की करबा है नाम नाम कहे कहबह तऽ ने बुझबै है नहीं नाम हम नहीं कह सकबा है ओहो बेर अगिला बेर हम कहने छलियै ग एक आदमी के तोहर बेटा के ई दनिया ही हना के अच्छा बाबा नाम नहीं कहबै ओकरा घर के आगू पाछू के किछो हाँ, से बताबऽ छान ने। हाँ, हाँ, कह के आगू बेटा छै से कह ना ओकरा एकेटा बेटा छै अच्छा बुझलह ओ बकनरा छै हाँ। बुझलह ने हैं रामलाल दा ने कहै छी है आब से तू अपने बुझै छ सब जगह में बकनरा के छै हैं है वही टा बुढ़िया के बेटा बकनाइ छै हाँ, बुढ़िया पूरा कारी छै कि फेमस गोर छै। छै ओ और बुढ़िया कारी छै ओकरा गर्दन में सिकरी के माला छै बुझलह हैं ए पश्चिम घर से घर छै ओकरा बुझलह ओ सब ना साँझ पड़ै छै हाँ। है निकलि जाइ छै अपन अपन रोजी रोटी तऽ ओ अपन चलि जाइ छै है, अपनो नहि विश्वास है छ है आइ साँझमे तू है जगले भरि राति रह तोरा तू भरि पर तोरा भेट जेतौ रोड पर है अच्छा आइ भेट जेतै बाबा भेट जगल रहऽ पड़तै हाँ, जगल। आ दसे चलि रहल छै कुछो कए देतै तब केना हेतै बाबा ई किछो नहि करतै बाबा का आशीर्वाद है हम तोरा सुन तऽ अतऽ सगुन राख है सगुन राख तऽ पैसा लए गेल छै हाँ, पैसा तऽ तोरे लए हेतऽ ने हेतऽ? हमरा लए तऽ बाबा हाँ। हमरा एगो फूल दए दे हाँ। सारा जे कुछ कोन कए पता देतै, केना भए कोन जेतै की तऽ- भए तोरा हम फूल दऽ दै छियौ तोरा किछो रुआ भगन नहि हेतौ है है तू चिन्है नहि छी है है कोन बाबा छियै ग है है से तऽ तोहर नाम पूरा हमर जग धनलाल जाहिर छै बाबा के नाम अइ पूरा मिथिला में चलचित्र छै है एकेटा हमही ओ धामी छियै हैं से कतौ ककरो से नहि डराइ छियै ए, चाय बोल गंगा जय। है जय गंगा। है तोरा तोरा किछो नहि हेतै बुझली है हमरा बड़ डर छै बाबा एगो तोरा दसै चलै छै आ किछो गए नहि। जीतू जे जीते हकल डाइन छै कहै छै ई बाबा कतबो हकल जाइ छै ई खनीलाल बाबा के तोरा फूल दै छौ ए तू जो ने जाइ छी जाइ छी पीछे से ए ले ई फूल ले ए ककरो आगा पछाड़ी ताकि हा बुझली आइ तू भरि पहरा दही ए तोरा सब किछु बते ए बोल जय गंगा जय जय ए जय गंगा जय गंगा। बाबा के हे ले ले जो जो जो। हमरो दहन बाबा हो। ए, तूहो ले। या तऽ पहरा करबै सफल हेतै कि नहि हेतै से कहि सफले जा। सफल छै जाय पूजे छै तू अपने तोरा प्रगट भऽ जेतै, जा। पकड़ेतै उ? पकड़ेबे करतै जा। ले तब दह। ए जय बोल जय गंगा। जय गंगा। ए जय गंगा। जय गंगा। चलू ने बेसी नहि पूछू बाबा। ले जाओ, हे ले जा ले। बाबा। हाँ ले भागा सुना आब जेबो आब। बाबा। हाँ। हाँ बाबा, बाबा सुनबऽ पड़तै। हाँ ये तो सुना गोर जा। लागै छियौ बाबा। ए नीचे रहो, नीचे रहो। बाबा हम की कहियौ, बड़ा गोटी दवाइ खाइ छियौ, डिप्रेशन में चलि गेलियौ। हमर छै कोनो उपाय? ए बाबा। हाँ तोरो उपाय छै। ए ई फनीलाल बाबा के जे दुहर पची देती हे जय गंगा। ए सत्य पर छै बाबा विश्वकर्मा के छै। हे ठाकुर बाबा के छै। हे ले ले हे ले ई फूल ले। हे हे बोल जय सत्य परिचय बाबा के छै। हे ले ए बोल जय गंगा। जय गंगा। ए जय गंगा सत्य जय छै। गंगा। ले जा। जय बाबा। ए, सुना बाबा अब जेबो बाबा सुना। हे अरे घर के बुढ़िया वही घर गेल चारू कोन कोन नहीं ने गेल। आई घर के बुढ़िया वही घर गेल चारू कोन कोन नहीं ने गेल। जय गंगा। ए सत्य परिचय बाबा के छै। ए, बाबा। ए चला भोजन भेल छै अपन? हाँ बाबा। भऽ गेल छै? भोजन तैयारी छै तऽ कुटिया में तैयारी भोजन रेडी छै। चलबै बाबा? हाँ चल चल बाबा। हाँ। चल। हाँ, चलो चलो आखिर चल। साग सब्जी बढ़िया से पकेने छै ने? एकदम बाबा, साग सब्जी तऽ बढ़िया से पकेने छी। नुनगर तऽ नहि ने छै? नहि नुनगर। अखन नहि बजाबऽ, आस्ते से चल। एवरी दाबी हमरा ससुराल में पेंट सज लाया देतो ना दसई में। चलू ने एवरी दाबी कहै हमर लहरा में कथी कहै छै कि बोइल चढ़ै छै तऽ अथी जेबै 5-7 दिन अगर पार्टी रहबै। करता। हाँ 5-5 टा। हाँ, 5-5 टा चढ़ दे खूने खून आ मौसे मौस रहते। अब चलू हमरा ने नहीं तऽ हमरो लेने जाऊ आ 3-4 दिन ओते रहबै आ मौस सौस खेबै तब घर एबै, हेतै ने? ए, 3-4 दिन रहै छै मांस खाइ छै आ पेट के भोटी बिगड़ते तकर दवाई तोहर बाप करता। चलू ने अहाँ कत किया बिगड़ते पेट के भोटी? मौसे मौस खेदे खाली एते कत मौस खेलकै किछो यार। हेतै किछो नहि बिगड़तै, चलू ने अहाँ। अपना तऽ मांस खा के देह लटका लेने छियै तहिना बुझै छी लोगो के। हम असगर खाइ छियै से अहाँ नहि खाइ छियै? भेलै ने कहियो काल खेलकै 10 दिन पर 15 दिन पर खेलकै शरीर बैलेंस में रहै छै की। तऽ वएह तऽ छियै, आब साल में एक दिन दसै आइ छै, नहि जेबै घर? बरू एही ठिना जे छै ने हफ्ता में एक दिन 15 दिन में एक दिन सतमी में एक दिन नवमी में आ एक दिन दसमी में मांस अपने कीन के आनि लेबै आ एते खेबै, लहरा तहरा नहि जायके जरूरत। सब गोरे आइ छै, दाइ मौसी सब सब गोरे आइ छै तऽ हम केना के नहि जेबै कहू तऽ अहाँ? ई सब गोरा आबै छै दाबी? तऽ एते ने तऽ सब गोरे। अहाँके बहिनो आबै छै? तऽ एते ने तऽ दसै छै तऽ नहि एतै दसै में? छोटकी? हाँ सब आबै छै, चलू। अरे बाप रे बाप, छोटकी जे भूलिया छलै सेहो एतै या? सब गोरे एतै, सब एतै। तब तऽ हमरा मन ये चलियो जाय भूलिया, लेकिन हमरा बड़ प्यार करैत रहै छै। तऽ जीजाजी हेबै तऽ करतै ने प्यार पहुना के। ओहि बेरा जे हम दसैँ में गेल रहू बाप रे, हमरा मुँह मका जबरदस्ती मांस के टुकड़ी दे आ खूब हंसी मजाक खेलौड़ करने रहिए। हाँ तऽ चलू ने एबरियो दाबी दाँत खाय मुँह में मांस के टुकड़ा, चलू ने अहाँ। भूलिया के भेलै धिया पुता या? भेलै की? क्या टा धिया पुता? एके गो भेलै, एके गो लड़का छै अखन। तऽ एते दिन में एकेटा भेलै या? आब कथी आब एकेटा भेलै तऽ आब कथी करबै आब? जेबे करबै? जेबै ने तऽ। माय कतऽ गेलै? मैं तऽ बिहाने से कथी कहियो, बिहाने से सब गोरे के दसै लागलै काम करै छै, तऽ बिहाने भोरे भोर जाइ छै फूल लोढ़ै ला, दिन भर पूजे पाठ में लागल रहै छै। कथी कहियो हम असगर हम काम करैत करैत थाकि गेल छियै। हे माय बाप पूजा करै छै? आ, पूजो करै छै तऽ कनि मनि घरो के काम करै छै। दसै आयल छै आ सुकराइत आबि रहल छै, काम नहि करतै? घरो के काम करते तू पूजा कर। पाठ करके हेतै कहू तऽ अहाँ? आ तोरा जे एना खुखना सना मोट कमा के जे की बजे तू नहि काम कर सकै छै। बुढ़ारियो में आब सुख करते पूजा पाठ करै छै तैं अपना आर के फड़े फूले छै, हीरोइन बनल छी। कहलकै उपजा टाइम में नहाय छै, दिन भर पूजे पाठ में लागल रहै छथिन, नहि नहेले बात कहू तऽ अहाँ। पूजा करै छै, भोरे उठ के चल जाइ छै कोनो ने कोनो फूल लोढ़ै लए। तऽ कथी करै लए जेतै? तोहर मुँह देखै लए रहतौ। कहलकै उपजा पुत पिता के धर्म, खेती उपजा अपने कर्म। माय बाप धर्म करै छै तब धिया पुता उपजै छै। हाँ, धर्मो कैला एगो टाइम होइ छै करे के धर्म। दिन भर नहीं आदमी भोरे से उठ के कथी कहै छै रात तक पूजे पाठ में नहीं रहै छै लोक सब। नवरात्रा छियै ये, कते आदमी तऽ पूजा पर बैठे छै, भोर साँझ बैठले रहि जाइ छै। पूजा पाठ करने नीक बात छै ने, भगवान पर सुरता लगेने नीक बात छै ने। हाँ हाँ, बड़ नीक बात छै, बड़ नीक बात छै। हम माय बेटा के अहें सब जानी। तोहर माय बाप कहियो से हम तोहर ऊपर फूल चढ़बै छौ भगवान का बात करै छी यार। तऽ अहाँके माय चढ़ाबै छियै ने तऽ भए तऽ गेलै। अहाँ के माय, तोहर माय, तोहर कथी छौ? दादी छौ? जुलुम दाल छै यार।